सभगोटेके नमस्कार करै छी। जेना एखन गर्मी अछि तऽ गर्मीमे अहाँके दहियोके अहाँके लस्सी बना कऽ पी सकै छी। तऽ जेना कनिकबो दूध रहत तऽ देखियौ ई दही पौरने छियै एहि कटोरामे, तऽ ई दहीके लस्सी हम अहाँके बना कऽ देखा छी, देखबै छी। देखियौ ई दही अछि, ई एक गिलास अहाँके बनबै छियै लस्सी। ई पहिले अहाँके एहि लऽ कऽ मिला दियौ एना कऽ। बहुत लोक अहाँके मिक्सीमे सेहो चला दै छथिन एक बेर। तऽ एहिमे अहाँके बेसी लोक नूने दऽ कऽ पीबै छथिन, नून दऽ कऽ बढ़िआँ फायदा करै छै। तऽ ई अहाँके काला नमक अछि नून, तऽ ई दऽ रहल छी एहिमे। आ ई एक गिलास पानि अछि, तऽ एहिमे हम अहाँके मिलबै छी लस्सीके। ई कनि गाढ़े रहऽ देबै जे पीबैमे नीक लागत। एहिमे नून नहि दऽ कऽ चीनी अहाँके दऽ देबै। अगर कनिके छाली हुए घरमे तऽ छाली या ठण्डा पानिमे घोरब, या नहि हुए तऽ अथी बर्फ रहै छै पानिवला, सेहो दऽ कऽ पी सकै पियू, तऽ नवरात्रिमे अहाँके फायदा करत व्रतमे। तऽ एहिमे तऽ हम नून देलियै, लेकिन अहाँ सब चीनियो दऽ कऽ पी सकै छी दहीके लस्सी। एहिमे तऽ अहाँके कोनो खास चीज नहि पड़ै छै, हम खाली नून दऽ कऽ देखेलहुँ हेँ। तऽ एहिमे अहाँ ई चीनी दऽ कऽ पी सकै छी या नूनो दऽ कऽ पी सकै छी, तऽ ई फायदे करैवला छै अहाँके। ई अहाँके वएह जीरके भूजि कऽ एकेठमा हम पीस लेने छी, तऽ कनि कनि दै छै, तऽ इहो अहाँके दऽ दै छै, अथी नीक लागत, फायदा करत। तऽ आब ई अहाँके लस्सी दहीके बनि कऽ तैयार अछि। देखबै अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। एगो दूगो आओर जूस बना कऽ देखा दै छी।